सब गोटे के प्रणाम। आइ अपना सब बात करब बसंत पंचमी के। माँ सरस्वती के अवतरण के उपलक्ष्य में बसंत पंचमी के त्यौहार मनायल जाइ छै। सृष्टि के प्रारंभिक काल में भगवान विष्णु के आज्ञा से ब्रह्मा जी मनुष्य योनि के रचना केलखिन। एक बेर जहन ब्रह्मा जी धरती पर विचरण करऽ ला निकलखिन तऽ ओ मनुष्य आर जीव जन्तु के देखलखिन। हुनका सब चीज बहुत नीरस आर शांत दिखाई देलकनि। ई देख कऽ हुनका अपना संरचना में किछु कमी महसूस भेलनि। फेर ब्रह्मा जी अपन कमंडल से कनि जल निकालि कऽ धरती पर छिड़कलखिन तऽ एक महान ज्योतिपुंज में से एकटा देवी प्रकट भेलखिन, जिनकर एक हाथ में वीणा एवं दोसर हाथ वर मुद्रा में छलनि। ओतहि अन्य दुनू हाथ में एकटा में पुस्तक आर एकटा में माला छलनि। माँ सरस्वती ब्रह्मा जी के प्रणाम केलखिन। एहि प्रकार ओ ब्रह्मा जी के पुत्री भेलखिन। माँ सरस्वती के प्रकट भेला पर ब्रह्मा जी हुनका कहलखिन कि सृष्टि में सबटा जीव मूक छै, ई सब केवल चलि सकै छै, आपस में कोनो बात नहि कऽ सकै छै आ ने ई सब एक दोसर में अपन विचार प्रदान करऽ में समर्थ छै। ओ कहलखिन जे अहाँके अपना वीणाके सुरसँ एहि संसारके ध्वनि प्रदान करऽके अइ, ताकि ई सब आपसमे बात कऽ सकै, एक दोसरके समक्ष एक दोसरके समझि सकै। ब्रह्मा जीके बातके आज्ञा पालन करैत माँ सरस्वती वीणाके मधुर नाद केलखिन तऽ संसारके सब समर्थ जीव जन्तुके वाणी प्रदान भेलै। सब प्राणी बाजऽ लगलै, नदियाँ कल कल कऽ कऽ बहऽ लगलै, हवाओमे सँ सन्नाटाके चीरैत सङ्गीत पैदा भेलै। तखनेसँ ई बुद्धि, विद्या आ सङ्गीतके देवीके रूपमे माँ सरस्वतीके पूजा हुअ लगलै। बसंत पंचमीके माँ सरस्वतीके जन्म उत्सवके रूपमे मनायल जाय लगलै। समस्त संसारके ध्वनि प्रदान करऽ वाली माँ सरस्वतीके पूजा देवता आर असुर दुनू करै छै। एहि दिन लोग अपन अपन घरमे माताके प्रतिमा स्थापित करै छै। सर्वप्रथम पूजाके चौकी पर पीला कपड़ा बिछायल जाइ छै। माँ सरस्वतीके प्रतिमा या फोटोके ओहिपर स्थापित करू। एहिके बाद गणेश आ नवग्रहके पूजा करैत देवीके आचमन करबाक चाही। हुनका स्नान करेलाके बाद सफेद फूल आर माला चढ़ेबाक चाही। एहिके बाद सिन्दूर चढ़ेलाके बाद श्रृंगारके अन्य वस्तु हुनका अर्पित कयल जाइ छनि। माँके चरणमे गुलाल चढ़ाबक चाही। हुनका सफेद या पीला वस्त्र पहनाबक चाही। माँ सरस्वतीके पूजा करलाके बाद हुनका प्रसाद चढ़ेबाक चाही। किछु घरमे तऽ पीला मीठा चावल बनाकऽ हुनका भोग लगै छनि। एहिके अलावा शामके वक्त माँके खीरके भोग लगायल जाइ छै आर आपसमे प्रसादके वितरण कयल जाइ छै। तऽ मित्रगण, आइके ई जानकारी अहाँके केहन लागल अहाँ जरूर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब। आर मैथिलीमे नया नया जानकारी जानऽके लेल अहाँ हमर चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू आ बेसीसँ बेसी शेयर करू। अगला वीडियो तकके लेल नमस्कार।